चलू ने। कतऽ जेबै? नहेलियै सुनेलियै, भोरे कहलियै जाइ छियै मंदिर, कनि दर्शन कए अयबै कहि कऽ। चलू चलू। अहाँ तऽ लेट कतौ भए जायत। भोर के निकलै छी तऽ निकलले रहि जाइ छी, ई नहि जे हँ टाइम पर अयबै अंगना की घर। करबै, काम धंधा कम रहै छै, आ गेलियै बाजार, ओतऽ तते काम भए गेलै। अहाँ ओहिना की कहब? सब ने कहिया अहाँ फुर्सत रहैया से कहू तऽ पहिले। फुर्सत जेबै तऽ सही मंदिर मे मे रे सबेर सकाल जाइ छै कि नहि? अजय राम दुलारी। की भेलौ? कतऽ जाइ छी बोले गे? हम कतऽ जाइ छी, तू टोकि के दै छी रास्ता मे, से कहऽ पहिले। रे पार्टनर। हँ, अहीं काम का। हँ। टेक देलियै तऽ जुलुम भए गेलो गे। अरे ना, कतऽ जाइ छी हम? घर भिनसर कतऽ जाइ छी अपन। ए तोतरा, हम सब जाइ छियै पूजा करै लए तऽ की तोरा? रे अपना पेरा मे ओकर बानी छै कि टोकै के? कतऽ जाइ छी करे? देख लियौ, आइ राम दुलारी संगे जते द्वार अहाँके छोड़ि देलहुँ, आइ तक तोतर अहाँ कोइ कहलकै रे पार्टनर? नहि कहलकै। एहि एकरा गाम कोइ। के हम मेहमान छियै तऽ से बात के बुझऽ पड़तौ तोरा। गामक मेजबान छियै। छोड़ी, एते बनल ठनल छै आइ के? आइ के मेजबान छियौ गे? चिंता हमर घर मे। मेजबान ये तेरी हँ यौ, बहिनी। कहियौ तऽ यौ। सार मेजबान कहिया एलियै? अरे चलू। यौ। कतऽ जाइ छी गे? हमरा के मंदिर दर्शन पर जाइ छियै। मंदिर जाइ छियै दर्शन करै लए। आब कथी बियाह भए गेलो तऽ आब कथी लए गेली मंदिर मे जाइ छी गे? आ मन्नत मांगे नहि जेबै? अपन इच्छा कोनो चीज मांगल छै तोरा हम कथी के दालि मे पानि गरै छौ? अपनो के चल पार्टनर मांग। हमहूँ जेबै से चलि मंदिर पर। कहाँ कतौ जाले ताई दुटा छोरा टेकिए जात की कतऽ जाइ छी गे? हमहूँ जेबै करै छी गे? मंदिर पर। गाम घर के ई आबि नहि छौ जतऽ जीव ततऽ। हमहूँ कहबै भगवान हमरा दू गो तीन गो बहु दिया। अकरे सनक। अकरे ना। ता पाँच ना कतऽ जाइ छी गे? कतऽ जाइ छी करतै? चलू आबि दम मनसा रोपि कऽ नीकसँ दुनू गोरा मांगबै एकटा बेटा। की मांगबै? हम बेटा मांगबै पहिले। कृष्णा। हँ। अखन तक कोनो शिष्य नहि एलै रौ एहिठाम। जेना भगवती महारानीके मन्दिर है, जेनाकि भोला बाबाके मन्दिर है, एहिठिना आसन जमा कऽ बैसल छी अपना सब, लेकिन कोनो अखन तक शिष्य नहि एलै। एहि बातके लऽ कऽ खेत तऽ भऽ जाइए। अच्छा चल चलू, हमहूँ वएह मांग कहै लए करै छी। जाइ छी कते जल्दी जल्दी रे। हँ हँ। खैर, ओहि बातके कोनो सोचैके नहि छै। नहि से सोचे गुरुजी आते। आ एबे करतै। एबे हँ करतै, नहि आयल अरे तऽ तब तक सोचै। लिए एकटा भगवान के भक्त भजन हो जबाक चाही। हँ हँ गुरुजी, लिअ। पार्टनर। मंदिर तऽ चलि एलै, चलू। छोरा सब पछा पछा दै छै ने, छोरा आबऽ दियौ ने, ओहि सब दिमागे हमरा ना कोन छै ना, मतलब छै? जहाँ कतौ जाले तहाँ। चलू यौ। कर ले तू राम के भजन माँ बे मनमा मनमा, कर ले तू राम के भजन माँ बे मनमा मनमा, अब हो बे मनमा मनमा, अब हो बे मनमा मनमा, कर ले तू राम के भजन माँ बे मनमा मनमा। अरे हाँ गुरुजी। रुसना दास। हाँ गुरुजी। सबसे पहले ई कहै छै, संत मिलन को चाहिए बड़े भाग के लोग, अपना अपना के बड़े भाग्यवान बुझै छै, तऽ की कहै छै? संत मिलन को चाहिए अपने मन का ध्यान, जहाँ जहाँ पग पड़े धरती पर उतना तीर्थ समान। हाँ हाँ गुरुजी। है। धर फर धर फर करै छै, भगवान जेना भागल जाइ छै। सएह संगे छम छम करै छै। चल ना। चल न। अरे बुझे वाला आदमी सबके न चाही संत सरोवर गंग जल। हाँ। अरे संत भगवान जे होइ छै ने, जी जी। जैसे गंगा महारानी छै, गंगा की तरह छै उ, ताहि दुआरे कहने छै संत सरोवर गंग जल ताहि पखारहु अंग, आ सो देहिया निर्मल भय ओ साधु के सत्संग। हाँ हाँ। है, लेकिन एहि संसार में धरा एहि धरातल पर आदमी सब एहनो एहनो मनसाय के छै रुसना। हाँ। कहै छै साधु आबे द्वार पर वज्र काल झहराय, आ छाती फाटे सोम के कब द्वार से जाए। सीताराम सीताराम, जिसको रही भावना जैसी, प्रभु मूरत देखई तिन तैसी। रुसना। जी गुरुजी। अरे तू तक भऽ गेली घर घुसना, हम ई के जान गेली तोहर चेला हमर चेला एहन बाबा हेतै। प्रणाम। प्रणाम बाबा। आ आनंद रहू, आनंद रहू। रुसना, ई सब एल छै, ई सबके समस्या बाबा की? गौ। हाँ। गोर लागै छियौ। आ, गोर लागै छियौ। जीवित बाबा रह गौ। जीवित रह। रे छोटका बाबा, तोरो गोर लागै छियौ। हाँ हाँ, खुश रह, खुश आ रह। रुसना। हाँ गुरु। हिनका सबके समस्या समाधान कऽ दे। हमर की बात बाबा छै, रे- केना छै बुझि के या हमरा ओ सबके। बाबा, हमरा सबके आदेश दियौ ने, हम मंदिर में जा मंदिर सकै में छी कनि पूजा जा। करे? अरे बच्चा, उ करे के कोनो काम नहि छै। पहिले एकर बात बुझने छी? नहि। एहिठाम महारानी जी के कृपा से कोई प्रवेश नहि कऽ सकैए। हाँ तऽ कोई नहि करते, हम करबै ना। तू हमर बाप छी रे, हमर दादा पुरखा। हे, हमर पार्टनर छियै। अकर पार्टनर आ छै। तोर पार्टनर हो छियै, बाबा, ओकर हमरा पार्टनर आरके ई पछुए नहि एलै आब। हे, की बात बदतमीज छै? सब, के सिद्धू हटा? आश्चर्य। चले पार्टनर। हे, रुक जा। हैं? रुक, मंदिर कतऽ कतऽ ढुकै छै बेटा? मंदिर जाने जाइ दही। छियै रे छोटका बाबा। अखन नहि छै मंदिर के, पहिने ओतऽ बाबा से ले परमिशन तब। पूजा करे ला परमिशन दे छोटका बाबा। छोरा ओतऽ से अरे, हमरा बच्चा अरे। नहि आबै छै तू ओकरा छोरा। रे कहै छी? ए मिस्टेक। बच्चा रे बोलै छी तू ओकरा बच्चा कहै छी? तू ओकरा बच्चा कहि के भे ई छोटा बाबा छै ते की, लेकिन बाबा छै तऽ ओकरा बाबा गौ कहे पड़तौ। अरे मिस्टेक भए गेलै बाबा गो, बाबा गो। हाँ। हम जेबो। कतऽ जेबी? मंदिर में। द्वार खुला भऽ जेतै महारानी चलू जी तऽ। के, एकदम शौक से जा सकबी, लेकिन अखन बहुत परिवर्तन बाबा, छै। तऽ हमरा सबके कोनो मन्नत मांगे के छै, मनोकामना करे बाबा, के छै। बड़ दुख में छियै, सब चीज तऽ अरे बच्चा, तोरे के नहि बुझै छियै, इतना दुखिए आदमी से आबै छै। सुखी आदमी की करे हेतै जकरा गुरुजी। कोटा? हाँ। घुरा कान दिए दू आटा। हाँ। पहिने एतऽ समस्या बुझू तब अतै जाब। आबी। कोई न बाबा, बुझि अच्छा। लेबै गो। की की बात छै? पुछली रे, की बात छै, कथी लए आयल छी? हमरा सब पहिने ई छौड़ी आयल छै राम दुलारी। ए, छौड़ी ने। हमरा गाम के छै तऽ छोरी नहि कहबै तऽ कनि कनिया कहबै बुढ़बा। आ, बहुरिया। ए, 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 की बजै छी तू? हमर कनिया छी कि तू की बाजि रहल छी तू? तऽ सएह कहलियै ने। छौड़ा आइ एक नंबर छोरी के राम दुलारी का लफड़ा छियै ई बाबा, कतऽ से चलि एलै था? बुझली? हाँ। पहिने आयल छै, ओकरा कहि तब हम कहबै की पार्टनर। हाँ हाँ, ओकरा कनिया के छीनै छै कोनो अपनो आर का? रे, तोरे छियै तऽ। ए, कनि देर रुक ना। तऽ ले ने, कही ने तोही। दू आटा। अच्छा अच्छा आ अच्छा। तऽ बाबा की कहै छै पहिने से सुन। पहिले हम एलियै, पहिले हम जे एलै ओकर नंबर लगतै, ओकर बाद तोहर नंबर लगतै, बुझि गेली? हाँ। कोन नंबर छै तोहर? मोबाइल नंबर है? नंबर नहि छियै रे गधा। एनटीसी के। उल्लू के टमटम, उल्लू के पट्टा, बदमाश के हमरा तुझे भाई अने ओने दही चूड़ा खाए वाला बाबा जी समझे छै हमरा। तऽ कथी खाजी आगो बाप गो, अगर रुक ना गो। अखनी तोरा हमर हम गुरुजी जरा के पावर नहि देखने छी। हमरा गो, हमरा पार्टनर रुक, के रुक, मना रुक, नहि करी बाबा गो। गुरुजी पावर नहि देखने छी हमरा। हाँ, एकरा समझा के तू नहि कहै छी। नहि बाबा, एकरा दही तऽ शराब। ना गो। नहि गो। जे कहबै कान पकड़ जो बाबा। बड़ आदमी छै। बाबा। हाँ। दू बेर उठलियो तऽ राखि दे गो। बैठ। आ एतने कहे के छै कि हमरा सब चीज के पूरा छै, हमरा घर वाला अच्छा, अच्छा। संपत्ति सब चीज पूरा छै। बार बार। एकटा हाँ। धिया पुता नहि भेल छै, वएह धिया पुता खातिर। आहा हा हा, यहाँ तऽ दुख संसार में लोग दुखी यही बात से छै, बुझली ने? आ दुखी धियो पुतो से होइ छै, बुझली ने? एकर कहानी की कहबै, लेकिन तोरा धिया पुताके बात छौ ने, सवेरे सवेरे प्रात होइत तू चलि आबिहे, हम एहि जगह पर रहबै। तू हमरा से परमिशन नहि लिअ पड़तै ओते, है ना? जे तोरा चढ़ाबै के 2000 5000 हेतौ के तो तो मन्नत मांग के लेल छी ने? हाँ हाँ। भगवती महारानी के चढ़ुआ हम पूरा कर देबै, लेकिन तू जे हेतौ सब, अरे मन में जेहन भावना लके भी ने बच्चा, ओहने फल भेटतौ। हमरो मन में छै नारियल फल लै छी आ कि समतोला गो। समतोला नाशपाती। रुचना दास, इसको समझाओ, नहीं तो मैं आवेश में आ जाऊंगा तीरा। गो बाबा गो, हम नहि हेतै गलती गो। हाँ। हम तऽ कहै छियै ओकरा दैये दह शराब। हाँ, एकरा शराब दैये दियौ ने, हमरो के गपे नहि हुआ दै छै बाबा सब। बीच में दखल दे दे। तब दखल नहीं देबाक चाहिए। अरे ये अक्लमंद है कि नहीं है, उनसे पूछो ना। गुरुजी, हमरा तऽ लागै छै मूर्ख छै ओ सब दू आदमी। मूर्ख है, मूर्ख है, माफी। ए मूर्ख केना छियै? भोरे में बकरी चढ़लियै, भैंस चढ़लियै, गाय चढ़लियै। तब तऽ आओर महा पानि पियलियै आ तब एलियै हमरो आर के। लोग रचा के कहली। हाँ। ई दुइटा छोड़ा के काम नहि छै कि बाबा, कतौ रहता ओतऽ गरकल रहता आ ककरो देखते जाइत आबैत। कतऽ गेली गे? कतऽ गेल छी गे? बाबा, की करै हाँ। छी गे? हमरो के तऽ बुझि लेलियै, सतमी के एबै। हाँ। आ एकरा एहन तू दह शराब हाँ। कि एक दर्जन धिया पुता। अच्छा अच्छा बच्चा, अरे ताले ए बहुत छेबे ने केला, धिया पुता केना हेतै? आ एकटा झगड़ालू लोग दूगो चलि एलियै लफुआ। हाँ। हमरा बड खराब अरे लगलै। ओकर नहीं हम पर परिवार वाला आदमी अरे छी। ई साधु के द्वार छै बाबा, भगवती महारानी के द्वार छै, इतना तो सबके आवे के अधिकार छै, बुझल ने? एते बात के तू हाल काप निकल, तू अपन बात जे एल छै एल छै ने लऽ के, बस वएह बात दिमाग में रखने अपना हर हमेशा महारानी जी के चिंतन मंजन करैत ओकरा पर आस्था भावना रखैत भग तोर काम फलित भऽ जेतै। हाँ, टेंशन नहीं लिया बिल्कुल। ए! तू बदमी के हम बदतमीज आदमी। रुचना दास हमर गुरु पार्टनर घर खाइ छी। तो बाबा, मांगी ने हाँ, बाबा से हमरा किछो तऽ किछो। आदेश दिअ दुनू प्राणी का सप्तमी हाँ। के दिन एबै। अच्छा जा। अखनी दर दक्षिणा नहीं ना लगता है? आह! अरे राजा जोगी पेखना, खाली हाथ न देखना। ई बात शुभ मुहूर्त में शुभ बात होबा के चाही। आ हमरो के मनोकामना पूर्ण हेतै ना हाँ। तऽ 5051 तोरा दक्षिणा अरे देबौ। 5000 तू जे 21,000 देबह तऽ हम ले लेते, मूर्ख छी हम नहीं लेबै। हाँ? हँसि हँसि के लऽ लेबै। हाँ? अखनियो दिअ पड़तै? आ वेह ने कहलियै पहिले दिअ या पड़तै दक्षिणा। हाँ, हाँ, छै, छै। कनिए दए दियौ ने तऽ। कनिया के लऽ गेल छ, कनिया दर्शन करे लऽ। हाँ। हाँ? बौह के लए के आबै छै संगे में, हाँ। आ परस बिसरि जाइ छै अंगने में। ले बाबा 1000 टका छौ। या ताब ताब ओते देलियै। हाँ। आ एबै ने हमर मनोकामना पूरा भए जेतै तऽ आओर हम अपना खुशी से देबै। आह, जा, जा, आनंद पूरा आनंद भए जेतै, पूरा भए जेतै। अच्छा। आह, आइ तक जा हमर जा। गुरुजी के कोनो वचन नहि खाली गेल। आह, अरे हमर बा के 8 गांव में सबके सब आते हमरे लगना। ए ए ए छोरी ए रोशना घर वाला जो तो तोरा गर्मी छौ छोरी, गर्मी है क्या देबो? हाथे लए के लथा देबै के पार्टनर। बकरी चढ़लियै है कि हीरोइन भए गेलै। आह, बाबा घर आह, हमरो रख हाथ दे। नहीं रोशना हम पहिने देखेबो। तो आया देखा। अच्छा ए सबसे पहले हमर हाथ देखबै से पहले हमर चार्ज कह दे। तू ए सबसे बतिया, सब बात बता बढ़िया तक समझा समझा के हम तब तक भगवान के हम स्मरण कर रहल छी। लिअ तऽ कथी अहाँ सबके ख्वाहिश यऽ? हमरा जे छै ने हाँ। अतेक भए गेली एखन तक एको गो कनिया नहि, दूटा कनिया एके बेर हेतै से आशीर्वाद दे। तऽ तऽ सुनि जा, ओकर चार्जो छै, जएटा कनिया करबै ओहन ओकर चार्जो छै। बैटरीक रहै छै कनिया में लगल? बैटरीक नहि रहै छै। तऽ ओतेक ओतऽ बाबा के दान करऽ पड़ै छै तब होइ छै अच्छा। पूरा। से कहीं ने दान करऽ पड़ै छै, चार्ज करऽ पड़ै छै। कृष्णा दास भगवान के ध्यान में हमरा डिस्टर्ब कर रहल छै, शॉर्टकट में ओकरा जल्दी कर। तऽ एक गो कनिया के 20,000, 2 गो को 30,000, 3 गो को 40,000। अरे बंद कर बंद कर, बेसी दूरस की करा देबे रे? नहीं दुइएटा कर। दुइए गो 20,000। देखी छोटका बाबा मोल मोले नहीं कर। ले चुप तू, तू कथी घर? हमरा सुपर मैथिली में नौकरी नहीं होइ छै, लगा दिअ ओहि चैनल में बाबा। तऽ ओकर भए गेल तोरा 5,000 ओकर लागि जायत। अच्छा। और कहल जाय आब अपन ख्वाहिश कहल जाय। देख छोटका बाबा। हाँ। यदि हमरा जे 2 गो भए जेतौ कनिया तऽ 10,000 तक टका देबो। 10,000 में नहीं हेतै, 2 गो के 20,000। नहीं मानबी? नहीं हेतै से। नहीं मानबी छोड़ दे। बहु नहीं करबी? कृष्णा करबे दास ना। बात ठीक भेलो, हम ध्यान गड़बड़ भए रहल छै हमर। बाबा जल्दी का हमर गुरुजी बते अथी प्रतीक्षा एक बेर में कह दै छियौ तोरा 10,000 टका देबो, बहु नहीं भेलो तो तोरा 20,000 लेबो। अरे तोरा मालूम नहीं छौ की? फुकन बाबा के चलवा छियै रुसना, आ काम जे नहीं हेतै ने तो पैसा लए लिअ 2 गुना। तब तो भए गेलै की और रे पार्टनर? नहीं भए गेलै, एतबे के काम छै हमरा। अच्छा अच्छा रुचना दास। हाँ गुरुजी। बात भऽ गेलै? भऽ गेलै गुरुजी। हाँ। भऽ गेलै। एबो कहिया गो बाबा? कहू गुरुजी। अच्छा बोहनी बट्टा निकाल। बोहनी तऽ छौ 10,000 रुपया। हाँ। 1,000 क्यों तावा? और एबो कहिया? दोनों पार्टनर एबो फेर हमरो आर के। सुन तोरो के खूब बढ़िया से सुन ले ध्यान से। तू सवेर सवेर उठ कऽ माँ भगवती के दर्शन करऽ के लेल चलि आबिहे। पैसा आइ बेसियो देबो तने दर्शन करऽ देबी? नहीं आइ दर्शन नहीं छै। आइ करबो दर्शन आइ। रुकना दास समझा नीक से आइ एकरा। नहि, आइ कोनो प्रार्थना नहि हेतौ पूरा है। करबो आ जेबै रे पाटरो। आइ जेबै चल 5 जेबै टका मंदिर। बेसिए काटि दही। जेबै मंदिर में। दुर्गा मंदिर में हमर गुरु के फेर मन सनकाबै छी। मन सनकाबै तऽ की कए रहतो रे? कि तोहर उ इच्छा पूरा नहि हेतौ। ए, मेरे हाँ, से- हाँ, ओहो एकोटा कन्या नहि हेतौ। शराब जादे हम तुरंत दौ रुक ना। ओहो पूरा नहि हेतौ तोरा। ओ दुईटा कहै छी कन्या, ओहो एकोटा नहि हेतौ, एना रहि जेबही। 5 टका बेसिए दही पार्टनर। तोरा चल ल। 500 रुपया बेसी देबो, लेकिन आय माता के दर्शन क्या के जेबो। आइ ना, आइ करबही दर्शन तऽ ओहि कोनो फायदा नहि हेतौ। नहीं हेतै तऽ नहीं हेतै। दर्शन करबो। हमर गुरुजी कोनो बात नहि तऽ। ऐ बाबा, 500 बेसी तऽ आइयो दर्शन कर दे, ओहो दिना करबो। तू 10,000 अखनी देबही तऽ तोरा दर्शन नहि करऽ देबो। करबो। नहि करऽ देबो। करबो। नहि करऽ देबो। करबो। फेर हमर आँय, गुरुजी के भड़का देली, आब ले तोरा के सामान। करबो। जे चाही तऽ चल चलबै। सुनै छी? करबै। आँय, चलो जसी। अपने मने करबी दर्शन करऽ देबो तब ने करबी। किया नहि करऽ देबी? माता रानी गोसा जेतौ ने, रुष्ट भऽ जेतौ तऽ जानै छी दूटा बहु कहै छी, एकोटा तोरो धिया पुता नहि हेतौ। नहि हेतै तऽ नहि हेतै। जेबो करबो दर्शन। मारि दे दही पार्टनर। जेबै। करबी हम तू, करबै। आइ करबी। एखन उठा के ऐ, वही तर में घसियाइ छी। बहुत बदतमीज सब। उठा ले दे। कथी के हल्ला करै छै, आँय? देखी बाबा जे छै हाँ से माता के दर्शन नहि कर दै छै। हम दुनू पार्टनर आयल रहियै देखै लए। रे बच्चा, हाँ ए सबके कहलिए हाँ जे हमरा हर तरह से आज्ञा छै और समिति से भी सबसे सलाह विचार छै कि, लेकिन ई बेहुदा सब होना नहि, होना नहि, होना नहि करू। उठा के सुन, फेंक सुन, देबै सुन, सुन। बाबा के। सुन, सुन के बाबा के उठेबै। ए, हम शराब होना नहि करू। शराब दे देंगे अभी हम। सब खतम। बाबा, बाबा, एक मिनट। बाबा तऽ सही बात ठीके कहै छै। अहाँ सब एना करै छी तऽ नहि ने बात। ठीके कहलकै रे पार्टनर, तू पढ़ लिख के बेवकूफे छी। तब उ छौड़ी और चलि गेलै पार्टनर के। तब कते छौड़ी और पढ़ल बुझै छलै। रो बाबा, गलती भए गेलै। शराब दे देंगे, तू हमारा बात को झूठा अहाँ सब मानता है। अखनिये तखनिये बाबा के बात मानि जतियै, किया नहि कहितियै? कम बुझै छै तऽ 3 बेर मे बुझलियै तऽ कोन जुलुम भए गेलै? तऽ हाँ। बाबा से की लए झगड़ा करै छै अहाँ सब? नहि करै छलियै, देखै लए चल। करै छलियै। समझाइ। हाँ, तखन से जे हम देखै छियै बाबा से झगड़ा भए रहल छै जे। ई बाबा के बाबा तऽ एकदम अरे। पिनका छै बा, बुढ़वा के तऽ नाके पर टेंशन दै छै। टेंशन तामस रहे तऽ सुन, तोरा मालूम छौ दुर्वासा ऋषि के खानदान में हम छी, सुन। दुर्वासा ऋषि ले बाबा, सब छोड़। दुर्दशा लिखल छै। भाई, के? अरे, छोड़ दे बाबा, ए, पैसा देखा के देखी तू हमर चतरा नहीं बनेबही तू हमर। बाबा हे, अहिना दुर्दशा ऋषि के खानदान में रही तऽ दुर्दशा तो बाबा। बाबा हे, छोड़ हे, बड़का बाबा, छोड़ दे, छोड़ दे। एहने एहने फटहा सब पाबल लै छै। की कहबै यानी हाँ? ई हमर रुसना दास बात नहि बुझै छै, ओकरा समझा के नहि कहलकै। अखनी हमरा तऽ मन है, अखनी हम ला तऽ बाबा हम जाइ छियै। हाँ। तोरा आरके बैठा पूजा पाठ करिह। ठीक छै बच्चा, ठीक छै, जा। ला तऽ बाबा जाइ छै, गोर जा। लाग। जीवैत रह, जीवैत रह रोशना दास। हाँ गुरुजी। या बैठल जाय गुरुजी। आ कुटियो में जा पड़तै ने, फेर बाल भोग राजभोग बनतै ने। अच्छा किछु देर तक बैठत, तकर बाद में बाल भोग विश्राम राजभोग बनबे करतै।